चलू ये लेट होइ छै हमरा चलू ने चलू ने जाइते तऽ छियो कते हतार हतार करबै छै ने करबो ओ तऽ एजेंट फोन पर फोन करै छै जाय पड़तै गाड़ी छूटि जेतै तऽ ओ आफत हेतै कहलियै नहि जोइए तऽ कहै छै हँ, विदेशो जा विदेशोमे टका छै। नहि कमाय चारिटा धिया पुता छै ओ ककरा कमा के खिएतै ए कते बात करबी नहि तऽ नहि जेबही लेट नहि छौ वाह सुनू ने ये हाँ। जे तऽ नीक कंपनी में लगा लिअ ने हाँ ए नीक कंपनी अहाँ टेंशन नहि लिअ नहि लिअ ने भौजी ई जे जायत ने आ से तऽ आब जाइ छै आब केना हेतै नहि हेतै से तऽ अखनी नहि कहब बहुत हल्लुक काम छै बुझू ने ओहिठमा के प्रोफेसर बनि जायत बौआ कते महीना में कमातै 80,000 कमायत बौआ हम हे हम जाइ छियै गरीब आदमी छियै तऽ ठक फुचिया वाला काम नहि ने केने छी हमरा बेसी भारी तारी उठाल नहि छै हाथ कजी छै तू एट उठेबे ने करबी तू खाली फूल उठेबी तेहन काम छै तू हाँ, पहिले जो ने कनिएटा उमर मे हमर भैंस पर से खसल यऽ हाथ टूटि गेल छै बेसी भारी नहि होइ छै उठायल तऽ टेंशन नहि कतऽ दिअ जाइ छी भैया गो विदेश जाइ छौ बौआ मलेशिया कतऽ ने सुन तऽ गो आँय? तू अते दिना से कुछो कहबो न करै छली गो आइ जाइ छी तो हम बुझलिए गो अरे परसुए खना पासपोर्ट लगेलियै काल्हि साँझमे भिसा झड़ि गेलै आइए भौजी तऽ अपने के सब न भेटे छलिए तऽ हाँ, हमरो टाइम कहऽ तारे पड़ै तार छै करने रहबै आ दुई दिन सब बुझै छै हम काल्हि आ कामे कर तेहन छै ने चढ़ ना भिसा चलि गेलै बाते ने तोरो के बुझै छी आइए तऽ पठा देबै तऽ एकदम देखियौ ने भैया ई, के? ए, ले चल हमर हाँ, काम काम भैया के पठा दियौ तऽ भैया के पठा दै छी काम भारी सएह तऽ काम पठा भारी दियौ नहि ने छै भैया के। भैया विदेश जाइ हे, छै लेकिन कनी बढ़िया कंपनी में पठा दे बुझलिए ने हमर भौजी बड़ गरीब छै अच्छा ठीक अहाँ सब टेंशन नहि ले एकदम बुझलियै? बढ़िया कंपनी में जा रहल छी हेतै हे भौजी जा दियौ भैया के हम काम छियै भारी ने नहि काम भारी नहि ने छै अब भौजी साइकिल में बैठना तऽ पैदले भैया के जेबही जा दियौ हम छियै ने अगाड़ी में अरे ने जब अगाड़ी में चलि जेतै टेम्पू ने कनि लगल तऽ छै बैठ जेबै हम कथी भैया, कहै छी तऽ से हम गप नहि बुझलियै जाइ छै भने जा दियौ चल तकर ना बाद बात हेतै साइकिल राखि दे ने पैदल हाँ, चल साइकिल राखि दे इतना ले छोड़ चल हले एना कनि हो, तऽ भैया गो, साइकिल राखि देले भैया जो हमे छियै बुझली ने हले। हमे भौजी के जे छै ने हम हले ना देखभाल कते करबै दूर जेबै धियो पुता के देख अहाँ जाउ ने कथी लए बोलै छौ हम तऽ जाइते छियै विदेश अहाँ बैग ले लेबै तऽ। ने ये बैग लऽ ने ए भाग ले मिला मिली आब चलो चलो लेट गए चलो जाइ छियै काठमांडू जाके उड़वा पूरा पूरा नीक के रहू धिया पुता के देखैत रहबै बढ़िआँ से हेतै तऽ ठीके छै आ बाड़ी में जे कोबी छै देखबै ओ चोर सब बड़ आबैत रहै छै नहि लए कऽ कोइ नहि कुछो लए दिन कऽ भर दिन भर जते सुतबै से सुतब राति के लेकिन नहि सुतब हे तऽ ठीके छै फोन घर करै अंगना घर अंगना उछोड़ा और जे आबैत रहियै ककरो नहि आबऽ देबै हे तऽ ठीके छै जाइ छी हम तऽ चल ए काम नीक छै ने सर हमर काम काम नीक छै आ काम करियो आबऽ लगियो ने हमारा एकटा बढ़िया स्क्रीन टच मोबाइल लेने आबियो स्क्रीन स्क्रीन टच हाँ स्क्रीन टच उंगली लगा चलबैत रहै छै स्क्रीन कहै छै हाँ एकेटा के रहै छै स्क्रीन ना स्क्रीन टच स्क्रीन स्क्रीन टच बड़का वाला अना के छुबै छै गो हाँ। हां तोरा लग बत्ते टाक ने मोबाइल तू नाते टाक टेंशन नाते टाक ना आबियो लेकिन ना आबियो तोरा न न हमरा हलुक काम छै ने गो, फूले सन के फूले सन के हां ठीक छै हमरा जाइ छी। खाली बैठ के तू हिसाब बारी करियो ओहिमे हां ठीक घर निकल छी ना ए बहुते पड़ल छै हमरा टेंशन ले ले सर्टिफिकेट झूठ का झूठ वाला छै राखना छै सब ई 2 लाख टका दे ने अर्जन का अखनी फोन कर दे कहै छै कि रोड उठा रहल छै हमरा कहै छै फूल में जाइ छी कहाँ तब तऽ बाबू गो हाँ हेलो बाबू गो लाइ छियौ नीके रे बाबा की भेलो बड़ा समस्या छै बाबू एजेंट कहलकै जे फूल उठबो ने 2 कुंटल रड उठबो पड़ै छै बड़ा समस्या छै कहै जे छलियै कनिया जे जे ई विदेश जाइ छै केना हेतै नहि हेतै एजेंट बा ठकि लेलकै आब हैया कानै छै बाबू! मरै छै एक तऽ एकरा कामो करे लए कनि कनि कोढ़िया छै ने यदि नीको मे जे किनसैत है एकरा गरू लगैत है ओहिठिना खटे लए सेहो बात छै ने आ कानै जे छै ने- मुनका एकटा बेटा कने घर जेबै हाँ। जे कहै छलै नेता जकाँ घुरल जाइ छलै आ 12 बजे राति के घर कतऽ भेटियो कहै छै जे आब हम नहि रह सकबो यार 80 कुंटल उठबऽ पड़ै केना करबह ओ तऽ ओहि साइड मे जमीन छै ने कहीं बेच के पठा दही तोरा पहिने कहैत रहै छियौ तू बात नहि बुझैत रहै छौ हमर ने बात बुझै छै हाँ? बाबू गो बाबू बोल बाबा बोल बा अगर तू एजेंट के जाके कहिए एक बेरा कि हमारा पे काम भारी था तो हमारे काम चेंज कर दो तो कर दो नहीं तो हम प्लेन पकड़ कर चल अबो घर यौ अब एजेंट तऽ दलाल होइ छै आब कू हाथ लगा देतै कतऽ गेल छै बाबू नहि जेतै गेल ने एक अर्जेंट के पकड़ के आनतै ने वएह तऽ बूढ़मे हमरा हरान खाली करै छह तोहँ हम तऽ एक बेरा की कहलको हम तुरंते फोन करै छियै। ए मर्दवा छै, मर्दवा कतऽ रहता तऽ दिमाग चटले छै छिया। घरोमे रहता कखनी आबा नहि आबा। कथी भेलै भौजी? हाँ नहि देखै छै की कहै छै, आब तऽ रड उठबै छै, हम तऽ नहि सकबै, ओना कानै ये फोन रह न रे। आबै लए कहिया? ना कजाते पटबू ओ रोड कता छै ने जमीन। भौजी। हाँ। भैया के छोड़ू ने, हम छियै ने। ए तेरी ग। हे लापड़ा आ तऽ हम छियै, हम छियै ने छुछो हम छियै। आ तऽ की दिअ पड़तै भौजी? की दिअ पड़तै अहाँके ये? ए, की भेलो रह न तऽ आब जेबै, भेटतै एजेंट? कतऽ भेटतै, नहि भेटतै, तोहर समस्या छै। पैसा पठबऽ पड़तौ एतऽसँ। कनिया से हम बात करै छियै, ओ एक कट्ठा जगह छौ, ओ बिक गेलो। ले न, पहिने कहै छलियौ जे नहि जो बाउ रे, नहि मानली तब ओ खाना दियौ ने ये। हमरा बोझा गेल। आँय? उ आब जल्दी जो। अहाँके मतलब कतऽ भेटतै, नहि भेटतै कनिया? बुझै छियै, अहाँ भैयो के चाहै छियै हमरो ने। राखै छी।